नमस्कार साथी सब, अहाँ सबके बीच में आइ फिर से हम नया प्रोग्राम लऽ कऽ चलि एलहुँ। हम अहाँ सबके भाई संतोष सिरहाली और शुरू करऽ चाहै छी आइके कहानी, जे कहानीके शीर्षक हबऽ साथीके बहिनसँ भऽ गेल प्रेम। समाज जाइत पाइत लोग सब की कहत, एहने शब्द मिलकऽ हमर जिंदगी बर्बाद कऽ देलक संतोष जी। पहिले हम अपन परिचय दिअ चाहै छी। हमर नाम संजीव कुसैत हबऽ, हमर घर राजविराजमे हबऽ। संतोष जी, हमर जिंदगीमे शायद ब्रेक लागि गेल यऽ, कियाकि हम किछु नहि कऽ सकै छी। संतोष जी, हम किछु नहि कऽ सकै छी। हम 10 क्लास पास भऽ कऽ राजविराजमे 11मे नाम लिखैली। हम सब दिन पढ़ऽ जाइ छली। हमरा जरे हमर साथी नवीन नामके एगो दोस्त रहै छल। हम दुनू गोरा हरदम एक साथ रहै छली। संतोष जी, हम आ हमर दोस्त दुनू गोरा पढ़ऽमे ठीक छली। क्लासमे कोनो बातचीत होइ छल तऽ हमरा दुनू गोराके नाम अबै छल। संतोष जी, हम नहि सोचने रहियै जे हमरो जरे एहन चीज होत। नवीन दोस्त जरे हम नवीन दोस्तके घर जाइ छली, नवीनो दोस्त हमरा घरे अबै छल। एक दिन नवीन दोस्तके हम घरे गेली खोजैला, मगर नवीन दोस्त नहि मिलल हमरा। तब ओकर बहिन हमरा कहलक जे बैठू, भैया अबैत होतै। हम संतोष जी ओहिए बैठ रहली। कनी देर बैठलाके बाद जब नवीन दोस्त नहि आयल तब हम कहली हम जाइ छी, दोस्त एतै तऽ कहि देबै जे आयल छलै। ओ कहलक ठीक है, आ हम ओहिसँ निकलि गेली। ओ कहलकै ठीक है, हम कहि देबै। तब संतोष जी ओहिसँ हम निकलि गेली। ई बात तऽ कहि देलक जे ठीक है हम कहि देबै, मगर संतोष जी हमरा लागे मनमे जे ओकरा बहिनके मनमे कुछ और बातचीत चलि रहल यऽ। हम नहि सोचने छली संतोष जी जे एना करत, हम नहि सोचने छली। हम दोसर दिन जब नवीन दोस्तके फेर खोजला गेली तऽ ओ हमरा कहलक बैठू, नवीन नहि अबऽ, नवीन अबैत होत। ओ कनि कामसँ बाहर गेलियै, नवीन अबैत होत। हे भगवान, संतोष जी हमरा ओ एगो पेपरमे कुछ लिख कऽ देलक जे ई मे की लिखायल छै। संतोष जी, जब हम पढ़ली ओहि पेपरमे I love you लिखायल रहै। हम कहली एहि पेपरमे I love you लिखायल छै, तऽ ओ कहलक I love you to, हम अहाँसँ प्रेम करै छी। हे भगवान, संतोष जी साथीके बहिन छल, कोना कऽ हम प्रेम करू ओकरा सङ्गे। यौ साथीके बहिन अपन बहिन समान छल, मगर ओ हद पार कऽ देने रहै। ओ रिश्ता ओ रिश्ताके बदनाम कऽ देने रहै। संतोष जी, ओकरा हम नहि कथू कहि कऽ नहि कथू बोलि कऽ ओहिसँ हम चलि अबैत रहली। नवीन दोस्त हमर की कहत ई हम सोचऽ लगली। साथीके नाम पर, दोस्तीके नाम पर गद्दारी करनाइ बढ़िआँ बात नहि होइ छै। बहुत बहुत धन्यवाद संजीव जी जे अहाँ पत्र पठा कऽ साथ देलहुँ। और फुल कहानी सुनऽ चाहै छी अहाँ सब तऽ पार्ट 2 जरूर लिखब, कियाकि पार्ट 2 मे हम एहिके पूरा कहानी लेबै और अहाँ सबके सुनेबै। तऽ प्लीज पार्ट 2 लिख कऽ साथ देब। और अहाँ सबके बीच में हम संतोष सिराली विदा लिअ चाहै छी। अहाँ सब सुनि रहल छी मैथिली स्टार एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के माध्यमसँ। हम कार्यक्रम संचालक संतोष सिराली विदा लिअ चाहै छी। मिलै छी एहिके अगिला पार्ट 2 में। ताले तक